प्रणाम, हम छी पूनम मिश्रा। काल्हि यानी 22 मार्च क जनता कर्फ्यू अछि। अपने सब गोटे सँ हमर अनुरोध अछि जे जनता कर्फ्यू के पूर्णतया पालन करी, अपन घर में रहि कऽ, अपन घर परिवार के संग समय बिता कऽ। ई कोरोना वायरस बहुत खतरनाक अछि। विश्व भरि में कतेको जान जा चुकलैया एहि वायरस सँ। एहि वायरसके फैलऽसँ हमसभ रोकि सकैत छी सब गोटे मिल कऽ। खाँसी करैत समय, छींक करैत समय अपन मुँह पर रुमाल अवश्य राखू। अपन आँखि, नाक, मुँहमे हाथ कखनो नहि दियौ। समय समय पर हाथ जरूर धो 20 सेकेंड धरि। मास्क लगबियौ, सैनिटाइजरके इस्तेमाल करियौ। भीड़ भाड़वला जगहसँ एखन किछु दिन बचि कऽ रहियौ। एहन विकट परिस्थितिमे जखन कि सिनेमा हॉल, मॉल सब बन्द कयल गेल अछि, एतऽ तक कि भगवानके मन्दिर जिनका लग हम अपन अर्जी रखितियनि ओ दरबार सेहो बन्द अछि। एहन समयमे खुलल अछि तऽ सिर्फ अस्पताल। ओ डॉक्टर्स अपन जान जोखिममे डालि कऽ मरीजके सेवा वास्ते, मरीजक जान बचाबै वास्ते दिन राति एक केने छथि। जनता कर्फ्यूके दिन शाम 5 बजे हुनकर सम्मानमे, सब डॉक्टर्सके सम्मानमे, सब गोटे जे कोरोना वायरसके मरीजके बचाबैमे लागल छथि हुनकर सभक सम्मानमे अपन खिड़कीसँ, अपन बालकनीसँ ताली बजा कऽ हुनका हौसलाके बढ़ाबी, हुनका सम्मान दी। ई खतरनाक वायरससँ सम्हलि कऽ रही। सब गोटे कहै छथिन जे अहिना छै, गाम घरमे अक्सर देखल गेलैए, लेकिन हमरा सबके सावधान रहबाक चाही, सतर्क रहबाक चाही, एकर सावधानीके पालन करबाक चाही। धन्यवाद।